आब हमर सबके संस्था के सचिव और अमीन आब रोहित भाईजी हुनका ओतऽ जा रहल छी। हाँ, सचिव संस्था के और अमीन रोहित भाईजी हुनका ओतऽ आब चंदा काटऽ जा रहल छी। ई छोटका रोहित भाईजी के बौआ सब है, ई छोटका बौआ छै, ई बड़का बौआ छै। समस्त मिथिलांचलवासी के, समस्त हमर सपोर्टर के, समस्त व्यूअर के बहुत बहुत गोर लागै छी और स्वागत कर रहल छी अहाँ सबके अपन चैनल अपन पेज मैथिल ब्लॉग्स पर। तऽ आइ जे छै अहाँके माँ जगतजननी माँ जगदम्बा के जे छै अहाँके पूजा आबऽ वाला छै। बस आब किछु दिन जे छै शेष रहि गेल है, 3 तारीख के जे छै कलशस्थापन छै। तऽ ओकरे उपलक्ष्य में जे छै अहाँके आइ जे छै गाम में हमर सबके आइ चंदा कटा रहल देखियौ सब भाईजी सब जे छथिन अहाँके या दोस्त भऽ गेलथि, संजय भाई सब भऽ गेलथि, या धीरू भऽ गेल हमर यार, बौआ सब भऽ गेल छोट छोट, और सब भैया सब जे छथिन आगू छथिन अहाँके आइ गाम में चंदा कटा रहल है। भैया भाईजी सेहो छथि, सब घरे घरे आइ गाम में एते घर छै, घरे घरे जेबै और जे छै आइ चंदा कटेतै। बनल रहू ई ब्लॉग में, आइ के ब्लॉग खूब नीक होबऽ वाला। यो विकास भैया जे छथि हमर लिख रहल छथि आइ। बस सर के जाय दियौ, सर पढ़ल लिखल छथिन। अमाउंट बाद में भरेतै। अमाउंट बाद में भरेतै। अपना तो ब्लैंके भराइ छै। हाँ। के बौआ। नहीं तो पाई दऽ दे 20 रुपया सब जे नहीं पीबै। नहीं, हम पी लेब। छोटकी बौआ दर्शु जे है सबके कॉफी पिया रहल है। कॉफी है। छोट छोट हाथ से। कॉफी है तो लाओ। पियू ना, कॉफी छै। कॉफी छै, डीएम साहब के दे। पहले डीएम साहब के दही। डीएम साहब भैया बैसल छो, अहाँ पीबू डीएम साहब। आ पीछा एसडीओ छै, ओकरो दही। कलेक्टर सब सब वो एसडीओ छै पीछा में। इहो पी लिया, कनिया के देखेबे ने जे पीबै, अहाँ के हाथ से नहीं पीबै। ला लिया इनकर, ई घर में नहीं पीता है, त देखियो 2 ढाकी का पीता है। घर में खर्चा नहीं लग जाए, तो फ्री में पी रहल छी। आ जिनके होता है उनको ल लिया। अब हम सब दाई ओतऽ एलियै या, दाई ओतऽ आब चंदा कटा रहल छै, सब गोटा छथिन। की ना पूजा में चाची? नहीं, चलि जाइ छथिन, बीच में दिल्लियो निकल जाइ छथिन। हाँ, बाहर चलि जाइ छथिन दाई। चलू बाबा, ओतऽ चल। मामा हुआ घूमने? आ जाए, बता, बता। हमर सबके मुख्य चंदा प्रभारी है राज, ओकरे ओतऽ आब चंदा हम सब काटऽ जा रहल छी। राज ठाकुर चंदा प्रभारी। जिनका ओतऽ घर तर बंद रहै छै तऽ हमसब रसीद एनाहिते घुसा दै छियै ताकि बाद में हुनका प्राप्त भऽ सके। देखै छियै स्टाइल। आब हमसब आबि गेलहुँ हँ लाला पट्टी में चंदा काटऽ के लेल। एगो अमीन, अमीन यहाँ चंदा काटल। एगो अमीन दूसरा अमीन के तऽ चंदा काटऽ लेतै। नहीं काटते। आप काटिए ना। आइ तऽ रहि आइ तऽ अहाँके जायके हैत। ऊपर दे ना सारा। हाँ, भऽ गेलै बाबू। लेबै ने अहाँ दिअ, ओहिके बाद ई प्रोफेसर साहब के घर भेल। मुँह देखा दियौ प्रोफेसर साहब के। मुँह देखा दियौ प्रोफेसर। चलू आब फूल भैया के भऽ गेल। ई उप कोषाध्यक्ष के घर, गोलू जी के घर भेल। चलू। ई गोलू जी के घर देखा दियौ। बाबू के ओतऽ दूटा चंदा काटल, एकटा ओकर नाम सबटा कर। नीचा समिति के कोषाध्यक्ष छथिन, हिनके घर में अध्यक्ष चंदा कटायल जेतै। ई कोषाध्यक्ष छथि, हिनकर ब्लॉग छै, ब्लॉग बढ़िया बढ़िया। दऽ दियौ। अंदर आबि जाओ। गोलू उप कोषाध्यक्ष सर जाइए, उप सचिव साहब को मिले जाइए। अब हमर सबके संस्था के सचिव और अमीन रोहित भाईजी हुनका ओतऽ जा रहल छी। हाँ, सचिव संस्था के और अमीन रोहित भाईजी हुनका ओतऽ आब चंदा काटऽ जा रहल छी। बौआ के दऽ दे। ई छोटका रोहित भाईजी के बौआ सब है, ई छोटका बौआ छै, ई बड़का बौआ छै। आ हमर सबके संस्था के अध्यक्ष साहब ओतऽ जा रहल छी हमसब चंदा काटऽ के लेल, जे कि एखन गाम में नहि छथि, बाहर गेल छथि। चलो चलो अंदर चलो, रोहित पीसा के दियौ ना। आब हमर सबके संस्था के उप चंदा प्रभारी के ओतऽ कटा रहल है चंदा, धीरू इनकर नाम। जी हमरे घर छै। ब्रिगेडियर साहब के घर गेलहुँ, चंदा पटवारी हुनकर पोता भेलै धीरू, ठीक छै, ब्रिगेडियर साहब के घर छै। आब अपन टोल में भऽ गेल चंदा। आब हमसब जा रहल छी दोसर टोल, गामे में छै, दोसर टोल में जा रहल छी। और देखियौ गली केहन है छोट सन के, या गली से निकलबै तहन दोसर टोल आबि जेतै। आबि गेलहुँ टोल, आब दोसर टोल इएह भऽ गेलै हमर सबके गाम के दोसर टोल। अब ई टोल में चंदा कटा रहल है। देखियौ छोट सन के दोकानो छै टोल में। अंदाज छलै जे रवि छै, अहाँ आबि गेल छी तऽ एखन सुविधा नहि भेलै। चचा छथिन अहाँके ऑनलाइन दऽ रहल छथिन पैसा। संस्थामे जे छै अहाँके ऑनोलाइन, जिनका जिनका बहुत आदमीके ऑनोलाइन करऽके रहै छै ने पैसा, तऽ ऑनलाइन कऽ दै छथिन। वएह चचा कन अहाँके ऑनलाइन कऽ रहल छथिन। सब सुविधा छै हमर सबके संस्थामे, ऑनलाइन ऑफलाइन सब। ये हमर सबके गामके इनार भऽ गेल। देखियौ इनार तिनार आब अहाँके अखन के युग में आब कतौ अहाँके देखल नहि भेटत। 30-35 साल से ऊपरे के इनार छै, बहुत पुरान इनार छै। आ एहिमे ई सब देखियौ ने झाँके केना छै, खुरलुच्ची जेना। नहि रहितौ तऽ गिरिए जैतै, एना नहि झाँक। बदमाश बच्चा सबके देखै छियै, चिन्ह लिअ। आब जे छै अहाँके अखन भोर के अहाँके आब 10 बाजऽ वला है, 9:45 भऽ रहल है। अखन के चंदा जे छै समाप्त भेल और फेर जे छै 3 बजे में जे छै अहाँके फेर से जे छै गाम में अहाँके चंदा कटेतै। बनल रहू ब्लॉग में, आइ पूरा अहाँके चंदे के ब्लॉग देखाबै छी। हमर सबके गाम में जे छै एना चंदा कटाइया आ माँ जगदम्बा के पूजो आबऽ वला छै। खूब नीक ब्लॉग बनल। साँझ के आब 3:30 भऽ गेला। आब हमसब जा रहल छी आब गाँव में जे बचि गेलखिन हँ शेष आदमी सब, हुनका सबके चंदा काटऽ के लेल। भोरे में कटा गेल, आब अखन जे बचल छथिन हुनकर सबके कटायत। बनल रहू ब्लॉग में, अहाँके अखनो के देखाबै छी। सब केहन रौदा में देखै छियै, केहन रौदा है प्रचंड। सबके हालत देखियौ, मोलू के, धीरू के, सब टोपी तोपी एकदम लगा के। गर्मी में हालत खराब भऽ गेल छै। मई वाला गर्मी है गोलू, मई वाला है बहुत। मैया के सेवा में छी, पढ़ल नहीं तऽ की करब, सेवो तऽ करब। देखियौ ने केहन रौद छै। अभी जे सब नहीं पढ़ल है वएह सब है। ऐसे तो छथिन रोहित भाई पढ़ल। बाबू सर आप तो बच्चों के पीछे एहन गर्मी है की कहू, सर के गर्मी लागि रहल छनि, सर के गर्मी लागि रहल छनि, की करथिन। गाँव के हमर सबके मास्टर साहब के स्कूल छनि, मास्टरे साहब भेलखिन। बेंच तेंच लागल देखैत हेबै अहाँ सब, एहिमे सर पढ़बै छथिन। सर के ब्यूटीफुल फूल देखाबी ना, जो ना बढ़िया से देखाबी सर के ब्यूटीफुल फूल। देखियौ सब गोटा ब्यूटीफुल फूल सर के घर में। जा पूरा अहाँ लिया करू, ब्यूटीफुल फूल देखाबी सर के। आब हम सब आबि गेलहुँ मंडल टोला में चंदा काटऽ के लेल अपन गाम चतरिया के। चलू सब गोटा ब्लॉग में बनल रहू, अंत तक पूरा ब्लॉग जरूर से जरूर देखब। छोटकी छोटकी बच्चा सबके मुँह देखै छियै पसीना से, सब छोटकी छोटकी बउओ सब आयल है गाँव के। की राहुल ठीक छै? रसीद है, रसीद लऽ लिअ। चंदा के रसीद लऽ लिअ। गाँव में चलो। आब ओतऽ से जे छै अहाँके साहुजी और यादव टोला शुरू भऽ गेल है। आब साहुजी और यादव टोला में अहाँके चंदा कटायत। चंदा छलैया गाँव वाला दुर्गा पूजा के चंदा मिल जेतै ओकर ठीक छै, रसीद लऽ लिअ। अपन चतरिया के छै। डीएम भऽ गेलै। ई तऽ डीएम भऽ गेलै। डीएम भऽ गेलै ई। भऽ गेलै जे हम पदाधिकारी भऽ गेलै। हँ, अपना आपके ओ डीएम मान लेने छै। अपना से छोटका के तुरंत हटा दै छै रसीद। डीएम भऽ गेलै पूरा, देखियौ। डीएम आई संपन्न उत्सव। एसडीओ नहि आयल है, हैया एसडीओ। एसडीओ। बीडीओ हैया छै। और एगो आर के छलै? बीडीओ साहब बीडीओ साहब कहाँ जेथिन? नहि एलै, नहि ओ हेबे नहि केलै ओ। नहि, ई सब पढ़ल लिखल नहि छै, ई सब पढ़ल लिखल लड़का सब नहि छै। हम तऽ हँ। हमहूँ नहि छी पढ़ल लिखल, जाना नहि छी आ तूहूँ नहि छै, जे नहि पढ़ल छै से। बानरो आबि गेल है। आउ आउ बाबा, फेर कुदतै। एकरा सब मतलब कते परेशान छै। एगो हैया एलो मोटकू। आब हम सब आबि गेलहुँ अपन गाम के स्थान पर। अब स्थान पर चंदा कटायत। एहिठाम मंदिरो छनि, महालक्ष्मी मंदिर। हमर सबके स्थान पर महालक्ष्मी मंदिर भऽ गेल। सब गोटा प्रणाम कऽ लिअ। कुत्तो पोसने, कुत्ता देखियौ कते खतरनाक छै। एगो हैयो छै। ई कुत्ता देखियौ कतेक मतलब खतरनाक छै। हेलो भाईजी। एतऽ से शुरू भऽ गेल आब यादव टोला। आब यादव टोला में चंदा कटा रहल है अपन गाम चतरिया के। बनल रहू अहाँ सब अंत तक ब्लॉग में, ई चैनल पर। पूजा के पूजा विसर्जन भऽ जेतै विश्वास। एकने चाय पी लेबै बाप, चाय बरती रहै। अहाँ सब हंस देखू, हंस। गाम में हंस सेहो पोसने छथि। ई घर में जे छथिन भाईजी, ई हंस पोसने छथि। देखियौ। देखियौ, अहाँ सब देखियौ आ हमर सबके सपोर्ट करियौ। बहुत दिन के बाद देखो भेटल है राहुल भाईजी गाम में हंस। सालो भऽ गेलै फूल के गाछ। फूल देखियौ कते सुंदर सुंदर है। सालो भऽ गेलै फूल के। हाँ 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 हाँ। हाँ, आब अहूँ देखियौ। हाँ, हंस छै, हंस। एतऽ से शुरू भऽ गेलै आब रायजी टोल। आब रायजी टोल एतऽ से शुरू भऽ गेलै। एहि सामने से ई घर से आब ई घर से अहाँके सहनी टोला शुरू भऽ गेल। आब सहनी टोला में हमर सबके गाम चतरिया में चंदा कटा रहल है। भऽ गेल। आब जे छै हमर सबके चंदा आखिरी दौर में है, आब समापन पर आबि गेल है। ई एक घर, दू घर, ई दू घर छै बस बाकी। आब आब जे छै एखन मंदिर पर हमर सबके माँ जगदम्बा माँ दुर्गा के मंदिर पर ई आब जे छै आइ के अंतिम मीटिंग है। आब हाँ, चंदा समाप्त भेल। आब मीटिंगो जे छै ई अंतिमे है। सब गोटा बैसल छथिन। सब कार्यकर्ता के नाश्ता हाँ, सेहो। सब कार्यकर्ता के एतऽ अहाँके बिना प्याज लहसुन वाला समोसा सेहो लागि रहल है। नाश्ता सब कार्यकर्ता के लेल। दोसर समिति के लेल छै कोनो बात, एहिठाम के लेल छलै ओ बात। कतरिया के लेल छलै बात। कतरिया पूजा समिति के लेल, दोसर समिति के लेल नहि छलै। एहिठाम ए, एकरा से एगो के सिंगारा दे, एगो के लगा। छोटका छोटका बुआ के दे एगो एगो का। एगो के सिंगारा लगा, एगो में एगो के सिंगारा लगा। बच्चा सब एगो एगो के सिंगारा वाला दे दे, बच्चा सब एगो के सिंगारा दे। सब ले एगो एगो। हाँ हाँ, निकाल देना छै सब बउआ, बउआ घर निकाल। ले रे बुआ, ले रे कहे का दे। ठीक छै, तऽ ई ब्लॉग में एतना छलै और मिलै छी अहाँ सबसँ एकटा और ब्लॉग के साथ। आब माँ जगदम्बा माँ दुर्गा के जे छै अहाँके 3 तारीख के जे छै पूजा आबऽ वाला छै। 3 तारीख के स्थापन है, तऽ ओकरो जे छै पूजो के जे छै हम ब्लॉग बनायब। चैनल पर जे छै ब्लॉग आबैत रहतै। अहाँ सब एनाहिते चैनल के प्रेम दियौ दियौ और एनाहिते सपोर्ट करैत रहू। मिलै छी एगो नया ब्लॉग के साथ, एगो नया कंटेंट के साथ। तब तक के लिए जय मिथिला, जय मैथिली, जय माँ जगदम्बा।